नमस्कार, अपने सबके स्वागत कर रहल छी एखन दरभंगा एयरपोर्टसँ। आओर दरभंगा एयरपोर्टके ई जे नवीनतम टर्मिनल बनि रहल छै, करीब 53-54 एकड़ ई जे भूभाग छै, ताहिपर 913 करोड़ टकासँ ई नवका टर्मिनलके निर्माण भऽ रहल छै। अहलुवालिया एंड अहलुवालिया कम्पनीके ई टेंडर भेटलै। काज लगभग 2-2.5 महीना पहिलेसँ शुरू भऽ चुकल छै। आओर एखने हमरा सब संगे एयरपोर्टके पदाधिकारी छलथि हेँ, जे आबि कऽ एहि जगहके निरीक्षण कऽ रहल छथिन। हालाँकि शुरुआती जे समय होइ छै कोनो कंस्ट्रक्शनके शुरू करैके, तऽ ताहिमे कंस्ट्रक्शन कम्पनी अपन बेस बनाबै छै, जाहि जगहसँ काज कयल जाय। सबसँ पहिले जमीनके एक्वायर कयल गेलैए। पूरा नेशनल हाईवे 27, जे पूर्वमे 57 छलै, तकरा ठीक नजदीकमे रोडके छुबैत जे छै से ई जगह छै। आओर कुल मिला कऽ जे एकर एकड़ एकर जे भूभाग छै, ओ 53 एकड़, 54 एकड़के करीब, 53-54 एकड़के ई भूभाग छै। आओर ताहिमे एखन प्रारम्भिक चरणके काज शुरू भऽ चुकल छै, जेकि सहयोगी देखा रहल छथि। पूरा विजुअलाइज तरीकासँ पूरा देखा रहल छै जे कोन तरहे पहिले सबसँ प्रथम चरणमे जे एरिया छै, तकर अधिग्रहण कयल गेलै। जमीन अधिग्रहणके बाद जे एरिया छै, जे एरियामे कोन कोन चीज बनतै, तकरा शेडसँ जे छै से घेरल गेलैए। तकरा बाद ओहिमे कोन कोन जगहपर कोन हिसाबसँ नक्शा बनलैए, ओहि नक्शाके अनुरूपे जे छै से चीज एहिठाम विकसित कयल जेतै। 2 सालके ई प्रोजेक्ट छै। हालाँकि शुरुआती चरणमे कोनो एकटा मिनिमम जे छै से समय लऽ कऽ चलल जाइ छै। एक्सटेंशन लेबहे पड़तै एहि प्रोजेक्टमे। आओर एकरा पूरा होइत होइत 3 साल हमसभ एहिठामसँ मानी जे जखन जहिया एहि काजके शुभारम्भ भेलैए, ताहिके 3 सालमे ई चीज पूरा परिसर बनि कऽ तैयार भऽ जेतै। आओर खास कऽ एखन जे हमरा सब 105 जे हाईवे छलैए जयनगरसँ दरभंगा ताहि दिस, एयरपोर्ट एयरफोर्सवला जे गेट छै, तकरा बगलमे पोर्टा टर्मिनल 1 आओर 2के निर्माण कऽ कऽ ओहिठामसँ काज चलायल जा रहल छै। लेकिन जखन एकर निर्माण भऽ जेतै, तकरा बाद ई अहाँके एन एच 27, जे पूर्वके एन एच 57 छलै, ठीक जे बेलादुल्लावला कट छै, ओहि कटपर एहि रास्ताके निकालल जेतै। आओर ओहिके बाद एहिठाम तमाम फैसिलिटी, तमाम एम्यूनिटीज जतेक छै एकटा उत्कृष्ट एयरपोर्टके, हवाई अड्डाके, से एहिठाम एहि परिसरमे भेट जेतै, जे जाहिके बाद हमरा सब एहि हवाई अड्डाके देख सकै छियै जे ई अन्तर्राष्ट्रीय स्तरके हवाई अड्डा बनबाक पूरा जे मानक छै, तकरा हालाँकि एखनो बहुत हद तक पूरा कऽ रहल छै। कारण एहि दुआरे जे एकर जे रनवे छै, रनवेके जे स्ट्रेंथनिंग छै, ओकर जे लम्बाइ छै, जे स्ट्रेंथ छै, से पटना एयरपोर्टसँ बहुत बेसी छै। करीब 1.5 गुना कहि सकै छियै जे एकर लम्बाइ बेसी छै। हालाँकि संजय जीके एकटा पोस्ट छलनि हेँ जे ओहि टर्मिनल रनवे जे छै, तकरा कनिक आओर नमहर करबाक जे जरूरत हेतै, तखन जे ड्रीम लाइनर टाइपके जे विमान छै, जे अन्तर्राष्ट्रीय स्तरके डबल डेकर विमान सब छै, से बहुत सहजतासँ एहिठाम उतरि जेतै। तऽ ताहि प्रयासमे अगर किछु राज्य सरकारके जमीनो देबऽ पड़तै, तऽ ओ सब राज्य सरकार एहि चीजके लेल तैयार छै। आओर खास कऽ आर्थिक, सामरिक, सैनिक तमाम चीजके देखैत जे छै से दरभंगा एयरपोर्ट एकटा बहुत सेंसिटिव एयरपोर्ट छै। खास कऽ जाहि तरहे नेपालमे चीनके मध्यस्थता बढ़ि रहल छै, या फेर तमाम जे वैश्विक स्तर पर जे एकटा अपन प्रभुत्वके बनेबाक या अपन सैन्य क्षमताके बढ़ेबाक जे होड़ लागल छै एखन तमाम देशमे, ताहिमे ई एकटा बहुत बड़का, भारतके लेल बहुत महत्वपूर्ण ई हवाई अड्डा भऽ जाइ छै। आओर सैन्य एयरबेस पहिलेसँ छै दरभंगा आओर पूर्णिया दुनू। ताहिमे दरभंगा हालाँकि बहुत आगाँ निकलि गेल छै। पूर्णिया एखनो जे छै से प्रारम्भिक चरणमे खास कऽ जमीने पर काज भऽ रहल छै, जखन कि दरभंगा उड़ान स्कीममे भारतके सबसँ, की कहि सकै छी, जे महत्वपूर्ण आओर सबसँ एक नम्बर पर बहुत बेसी कमाइ करैवला या उड़ान स्कीमके सबसँ सफल एयरपोर्ट छै। आओर जाहि तरहेँ यात्री एहिठामसँ आवाजाही कऽ रहल छथि आओर यात्रीके जे दिक्कत समय दर समय होइत रहलनि हेँ, चाहे ओ पूरा पोटा केबिन, दोसर पोटा केबिनके निर्माण नहि भेलाके बाद जे टेक ऑफ आओर लैंडिंगके समयमे जे बोर्डिंग, चेकिंग, एहि सबमे जे दिक्कत होइ छलनि हेँ, एहि तमाम तरहक चीजसँ एहिठाम निजात भेटतै। व्यवसायीके एहिठाम एकसँ एकटा नया पाँखि भेटतै। तऽ एहि तमाम तरहक चीजके एहि 53 एकड़, करीब 54 एकड़मे जे ई एहि क्षेत्रमे जे ई एयरपोर्ट के टर्मिनल, स्थायी स्थायी टर्मिनलके जे निर्माण कयल जा रहल छै, 913 करोड़ टका। एहिके लेल केन्द्र सरकार स्वीकृत कऽ चुकल छै आओर काज सेहो शुरू भऽ गेल छै। तऽ अबैवला जे 2-3 सालके जे समय सीमा छै, ऑफिशियली समय 2 सालके छै, लेकिन जे अबैवला समय छै ताहिमे दरभंगा एयरपोर्टके कायाकल्प हेतै आओर भारतके हवाई मानचित्रपर दरभंगा बहुत प्रमुखतासँ अपन नाम लिखेतै। ई एकटा सफल एयरपोर्ट छै। एहिठाम तमाम तरहक प्लेयर्स जे छै से खास कऽ एविएशनके एहिठाम अयबाक ओसभ इच्छा रखैत छथि, किएकि जाहि तरहक जे छै से एहिठाम यात्रीके जे संख्या छै आओर जे जाहि मात्रामे, जाहि संख्यामे, माफ करब, जाहि संख्यामे एहिठामसँ चीज निकलि कऽ बाहर जा सकै छै, तऽ ओ हमसभ जनै छियै जे ई एयरपोर्टके सफल अन्तर्राष्ट्रीय स्तरपर सफल हेबामे केओ नहि रोकि सकैए। राष्ट्रीय स्तरपर ई एयरपोर्ट टेस्टेड, ट्रस्टेड सभ चीज भऽ गेल छै आओर हालहि जे छै से एखन एहि एयरपोर्टसँ दिल्ली आओर मुम्बईके लेल इंडिगो सेहो अप्लाई केलकै, आवेदन केलकै जे दिल्ली आओर मुम्बई हम उड़ान भरब, जाहिमे दिल्ली सप्ताहके 7 दिन आओर मुम्बईके लेल सप्ताहमे 5 दिन। हालाँकि एखन जे स्पाइस जेट छै, जे एहिठामसँ 8 नवम्बर 2020के उड़ान शुरू भेलाके समय जे बिडिंग केने रहै, निविदा केने रहै, जे कंपनी सबसँ पहिले उड़ान भरलकै, तकर लगातार समय दर समय जे मोनोपोली रहलै, ओहिमे यात्री सबके कनेक दिक्कत एहिठाम जरूर भेलनि हेँ। किराया आसमान छुबैत रहै छै, फ्लाइटके कनेक्टिविटी जे छै से सही नहि भऽ पबै छै। एखने आब ओसवला शीतवला समय भेलै तऽ एहिठाम चाहे डी वी ओ आर होइ या फेर अहाँके I L S सिस्टमके सहीसँ नहि लागू भऽ पेलाके कारण एहिठामसँ नाइट लैंडिंगके फैसिलिटी नहि छै। रातिमे या फेर रात्रिगत जे विमानके आवाजाही छै तकर परिचालन एखन तक शुरू नहि भऽ सकलै, लेकिन अबैवला दिनमे जखन विमानक संख्या बढ़तै तऽ यात्री किरायामे से कमी एतै आओर लोकके जेबी जे छै से कनेक सुगमतासँ खर्च करऽ पड़तनि, जेकि एखन बहुत लोकके की कहि सकै छी जे मजबूरी छै तैँ आबऽ पड़ै छै, कारण बहुत जेबी ढील होइ छनि। तऽ एहि चीज सबके देखैत जे छै से अगिला 2-3 सालमे हालाँकि बहुत रास चीज स्नेह स्नेह भऽ रहल छै, धीरे धीरे भऽ रहल छै, लेकिन जखन ई बनि जेतै तऽ ताहिके बाद एहिठुनका जे वैभव छै ओ एकटा अलगे लेवलपर, अलगे स्तरपर हमरा सबके देखल जायत। बहुत दिनसँ लगातार हमरा सबके ई जे हमर सबके दर्शक सब छथि से सब कहै छलाह जे दरभंगा एयरपोर्टके जे नवका टर्मिनल बनि रहल छै ताहिपर अहाँ जइयौ आओर अहाँके जे खबरि छै ताहिसँ हमसब आश्वस्त हैब जे ओ कोन तरहक काज भऽ रहल छै। तऽ ई चीज अहाँ सभक लेल ई समाचार जे दरभंगा एयरपोर्टके अस्थायी टर्मिनलके काज शुरू भऽ गेल छै आओर अहलूवालिया ने अहलूवालिया कंपनी एहिपर काज शुरू कऽ देने छै। एयरपोर्टके जे लोकसब छथि ओ लगातार निरीक्षणमे छथि आओर हमहूँ सब एहि चीज एहि जगहसँ जे छै से रिपोर्टिंग करैत रहब। अबैवला समय दरभंगाके छै, मिथिलाके छै। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।